यस सर बोलिए। एक हवाई वेजिटेरियन मंगाओ। जी सर। Are size में। हाँ। लेट नहीं होना चाहिए, वरना टिप कैंसिल हो जाएगा आपका। ओके। ओके। और देखियो आबि गेलै अपन ऑर्डर पिज्जा और हमर हमर रोल। ई आलतू फालतू चीज हम नहीं खाइ छी, हम खाइ छी एकदम दमदार। 0% आता है। हमारे यहाँ कस्टमर की जो पसंद होता है ना, उसको सबसे पहले सर्वप्रथम प्रायोरिटी दिया जाता है कि उनको खराबी ना करे। इस चीज़ को हम खूब ध्यान से दे के बनवाते हैं अपने से। देखियो ओहिमे चॉकलेट से पड़ि गेलै मीठा पान में। डेयरी मिल्क है, सुपारी एगो। हम नवीन चौरसिया, अहाँ समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। तऽ एखन आयल छी राजनगर और छोटका भाइ सबके घुमै लए लऽ कऽ आयल छी। कहलक जे भाइजी बहुत दिनसँ नहि आयल छलै राजनगर और हुनकर एगो दोस्त आयल छथिन जे अहाँके कहियो नहि आयल छथिन राजनगर, तऽ हुनके सब घुमै लए लऽ कऽ आयल छी। और आयल छलहुँ तऽ कहलियै किछु नाश्ता पानी हेबाक चाही। आयल छी स्ट्रीट एंड स्ट्रॉ, ठीक छै। और चलू लऽ चलै छी ऊपर, देखबै छी अहाँ सबके स्ट्रीट स्ट्रॉ के नजारा। तो इसका ना टॉप वेटर। यस सर बोलिए। एक हवाई वेजिटेरियन मंगाओ। जी सर। Are size में। हाँ। लेट नहीं होना चाहिए, वरना टिप कैंसिल हो जाएगा आपका। ओके। ओके। ठीक है, आपको 30 मिनट में मिल जाएगा, नहीं मिलेगा तो पैसा नहीं। डबल। पैसा ही नहीं दूंगा, डबल नहीं चाहिए। देखिए हमरे वेटर बना देलक, देखिए जी है क्या अमित जी देख रहे हैं, हम ही को वेटर बना दिया। ये क्या बोलता है वो, कौन सा पिज्जा था, हवाई टाइप का कुछ नाम था उसका। एक हवाई वेजिटेरियन। हाँ, are size में। आर साइज और हाँ, और हमरा लेल कुछो खाइ ला देखियौ ने, भूख लागल है। कथी तो paneer roll. Paneer egg roll, chicken egg roll कर दियौ। एगो चिकन एग रोल। ठीक छै। देखियौ ऑर्डर लागि गेलै अपन पिज्जाके, पता नहि की नाम है पिज्जाके, एगो हमर है चिकन एग रोल, ठीक छै। तऽ बनल रहू ब्लॉगमे, देखबै छी अहाँ सबके। पहले पहले बराबर आते थे, नहीं डेली आते थे ना पहले हम। अभी थोड़ा गैप हो गया है। अभी गैप हो गया, लेकिन फिर से आना स्टार्ट किया है 2-3 दिन से और दिखाते हैं। जो हमको क्या लाते हैं थोड़ा रोल अच्छे से बनाना, पनीर एग रोल, ठीक है। हाँ ठीक है, ऑर्डर लग गया सर आप लोग का, और कुछ चाहिए? नहीं नहीं सर, एक मिनट हमें देखना पड़ेगा मेन्यू कार्ड। हाँ। हाँ। आपको भी कुछ चाहिए तो बोलिए। हम दे दिए हैं, बोल दिए हैं। क्या? हम लोग गरीब आदमी हैं, कुछ नॉर्मल खाते हैं। कुछ बस इतना ही। इतना ही। अभी पहले पेट भर जाएगा तो आगे देखा जाएगा। और देखियो आबि गेलै अपन ऑर्डर पिज्जा और हमर हमर रोल। ई आलतू फालतू चीज हम नहीं खाइ छी, हम खाइ छी एकदम दमदार चिकन, चिकन एग रोल। यो मैदे के बनल। तो कोई बात नहीं, चिकन है और एग है, यानी कि प्रोटीन भी है इसमें। इसमें ठीक भी है। प्रोटीन है, मशरूम है। क्या है मशरूम? एगो दो कहीं पे होगा। ध्यान में रखिए। ये सब लड़कियों का पसंद है। देखिए रोल के क्वांटिटी देखियो, यहाँ के हम सुबह चिकन एग रोल 7-8 बजे और क्वांटिटी देखियो, यानी कि एगो में पेट भर जात। निकल जाए जल्दी सुबह। स्ट्रीट यान मतलब बढ़िया रोल बना के दै छै, कतौ ऑयल नाम के कतौ देखियो चीज नहीं हेतै। और एतऽ कोई भी ऑर्डर करबै मोमो चाहे कुछ भी, 6:30-7 तो बजे बिल्कुल ऑयल के मात्रा नहीं मिलत। हाँ, 9 बजे। हाँ हाँ ठीक है। हाँ। लाजवाब टेस्ट। हमरो सबके लाजवाब छै। बिल्कुल ऑयल के मात्रा नहीं है, पूरा एकदम नेचुरल। 200-300 के पेट्रोल डाल देले। ठीक है, वो फोटो लो। तो हमरा सबके डिनर भऽ गेल स्ट्रीट एंड रेस्टोरेंट में। और एगो चीज़ बताइए भैया। बोलिए। रोल कैसे बनाते हैं, मतलब 0% ऑयल का मात्रा रहता है? हमारे यहाँ कोई भी सामान बनता है ना, तो सबसे पहले ध्यान रखा जाता है कि दुष्ट होकर जाए। ये हम इस बात देखते को आ रहे सबसे हैं। ज़्यादा ध्यान दिया जब से स्ट्रीट रेस्टोरेंट खुला है तब से आ रहे हैं। जी जी। चाहे मोमोज खा लेते हैं, चाहे रोल, ज़्यादातर रोले खाते हैं, चाहे कुछ भी फूड आइटम कुछ भी खाते हैं, मतलब ऑयल का मात्रा 0% रहता है। हमारे यहाँ कस्टमर की जो पसंद होता है ना, उसको सबसे पहले सर्वप्रथम प्रायोरिटी दिया जाता है कि उनको खराबी ना करे। इस चीज़ को हम खूब ध्यान से दे के बनवाते हैं अपने से। एगो रोल खेलौ चिकन एग रोल, पूरा पेट टाइट भऽ गेल। अभी जब कल मौस भात खाइके लेल, आ कोन पेट के पेट में खेबै नहीं पता। चलिए, इसके लिए धन्यवाद कि आपको यहाँ का सामान बहुत अच्छा लगा। जितना जितना बार हम आते हैं, चाहे मेरा दोस्त लोग आता है, ज़्यादातर रोल खाते हैं, क्योंकि 0% ऑयल रहता है, मज़ा आता है खाने में। मतलब और कहीं मतलब बाहरी जगह कहीं भी खाते हैं तो ऑयल ज़्यादा रहता है उसमें, कि मतलब पकड़ते बाद तो पूरा हाथ में ऑयल जाता है, इसमें मतलब बिल्कुल ऑयल नहीं रहता है, मतलब मशीन में हाँ, इस बनाता चीज़ है। को ध्यान दिया जाता है। नहीं बनता तो जैसे इसके लिए कोई मशीन नहीं है, बनता उसी रूप से जैसे बनाना है, और उस चीज़ को ध्यान रखा जाए कि तेल कम से कम यूज हो और कस्टमर को अच्छा लगे खाना। ये तेल ठीक है, देने तेल ज़्यादा देने से बहुत अच्छा नहीं बनता है, बहुत बेकार बनता है, जहाँ तक खराबी बहुत करता है, गैस वैस सब बनता है। और भगवान जी के एहिठाम पान खाइके लेल जा रहल छै लंबा टूर में, तऽ पान खेबाक चाही। लगाओ 3 गो मीठा पत्ता में। एकदम ओतुका मीठा पान खा लेबै, मीठा पत्ता, मिजाज ठंडा जाता है एकदम। भगवान जी ओतऽ बढ़िआँ। पहलवान जी की सब कहि दैया कस्टमर सब? वीडियो देखै छी। वीडियो देख कऽ अबै है ने कस्टमर सब। देखियौ ई सब छै अहाँके सोशल मीडियाके पावर। जतऽ हमरा जे चीज नीक लगैया ने ओकर हम फ्रीमे प्रमोशन करै छियै, बुझलियै? आओर ओ वीडियो वायरल होइए टा जाइ छै, ई कन्फर्म छै। आओर देखियौ मीठा पान लगै है, अहाँ सबके देखा दै छी अपने सब। देखियौ भऽ गेलै सौंफ पाचन क्रियाके लेल। भऽ गेलै चेरी। कनि हल्का आगा जो से लेफ्ट टर्न पर हेतै मोमोज लगा से मोमोज पान खा करा के लबै छै। हल्का आगा कहाँ? हल्के आगा लेफ्ट साइड। एकदम ड्राई फ्रूट सब डाल छै यौ, काजू काजू कथी देलियौ? अच्छा छहोरा। जेली खाइमे बड मजा आबैया, जेली देख रहल छियै खाइमे बड मोन लगैया। कथी के बनै यौ? चीनी के गमा के। देखियौ ओहिमे चॉकलेट से पड़ि गेलै मीठा पान में। डेयरी मिल्क है, सुपारी एगो एगो में नहीं देते सुपारी, बुझेबे नहि करतै। रह दियौ कम छै, कोई बात नहीं। देखियौ चेरी एके गो छलै तऽ ओकरा काटि कऽ 3 भाग में करि देलकै। देखै छियै? आब देखियौ पान चलबै छै, देखियौ नजदीक से देखबै छियै, एहिमे डेयरी मिल्क सेहो देलखिन हँ। देखियौ आओ कोई भी राजनगर अबै छी राज कैंपस घूमैके लेल या फिर कतहु भी टूरमे राजनगर तरफ, तऽ पहलवान जी एहिठाम नरकटिया चौक पर रुकि कऽ पान एक बेर जरूर खाउ। मजा आबि गेल पान खा कऽ, ओहिमे डेयरी मिल्क के जे फ्लेवर आबि रहल है अलगे स्वाद छै। ठीक छै, तऽ ब्लॉग के एंड करै छी।